तखन से आउ आउ करै छी आ एकोटा अयबे नहि करै छी। आ माय तऽ हमर एक बेर से दू बेर आउ आउ करै छी कि सब तरह से चलि अबै छी आ खेलाए लगै छै। हमरा तऽ किछो अयबे नहि करै छै, केना की करियै? फेर कोशिश करै छियै। आबि जो आबि जो आबि जो आबि जो आबि जो आबि जो आबि जो। आबि जो आबि जो आबि जो आबि जो। इम्हरे रहै है कहलकै चाल। हां भोलबा काका जी इम्हरे एकटा दुनिया रहै, एक दिन आयल रही ओकरा साथे। हां बुढ़िया एनहिए रहै, लेकिन कत्ता है आउ ना हैया ये एनहिए। यहाँ कहलिए बुढ़िया छै तऽ पता नहीं, बुझाय चलि गेलै, दोसर एलै हन बुझाय की। प्रणाम माय राम। प्रणाम माय राम। हम माय राम नहीं छी तऽ हमर my छी माय राम, हम ओकर बेटी छी। अच्छा ओकर बेटी छियै? हां। आइयो तऽ अहाँ देखभाल करत होबै, झाड़ फूक करत होबै? अखन हम सीख रहल छियै, हमरा my के होनहारी छी तऽ अखन रेस्ट में छी। My के होनहारी? हां। उ तऽ कहलकै कि साध्वी है, साधु महात्मा है, उ तऽ शादियो नहीं केने है, तऽ अहाँ ओकर बेटी केना भऽ गेल? ओकरा पेट में बच्चा केना भऽ गेल? बात एहन छी कि my के हमरा होनिहारी जे हुआ वाला छी। हां। उ ना बाबू के मरे से पहिने के छी। बाबू के मरे से पहिले? हां ये भ ना जाय छै। पता नहीं बाबू के मरे से पहिले की केना समझ में नहीं आवे। 2-3 महीना के रहे ना त बाबू टीवी दर के चल देले। अच्छा वह समय के छी त मैं रेस्ट में छी त कहलकै तू देख ललिया। हां अहाँ के की काज है? ताला चाबी हेरा गेल है? नहीं ताला चाबी नहीं हेराल हन। हां त की बात ई है? हां कि 5 साल बियाह के भ गेल बुझली। 5 साल? हां खुशी के बात छी। खुशी के बात अच्छा ही है। हां लेकिन एगो बात ई में दुखियो के बात है ना। दुखी के बात? हां जे एकोटा धिया पुता नहीं भेल। धिया पुता? हां अगर एकटा मुसरियो होइते त बुझती कि धिया पुता भेल, होइए नहीं रहल है। अच्छा ठीक छै, रुकू हम गुहार लगबै छी। देखियो देखियो टटका टटका हम सीख रहल छी ना। हां त अहाँ पर त नया नया देवी देवता सब याद। अहाँ के मैं एक बेर एना अक्षत फेकै है कि देवता जे आबै छथिन हमरा पर उ जींस पैंट वाला। अच्छा हां हां आ जिते आयल देवी उ सब लहंगा चोली में। हां अहाँ के my पर त सब बुढ़िया सब आबैत। हां बुढ़ा बुढ़िया बुढ़वा बुढ़िया आबैत देवी देवता सब जते हीरो सब मरल है उ सब बुढ़ारी बूढ़ जे भऽ गेल छै से सब आबै छै टाई उ लगा के। कन देख लियो, देख लियो अपन भाव दियो, कन देख लियो केना की होते जे आंचल बन्हेते। देखियो हमरा अखन तक पगड़ी ओगरो बान्हने ना आबै छै। My से हम 12 गुण लेबै तकरा बादे ना हम सीखबै की। लेकिन ध्यान लगा के देखबै। खाली बाझिन से मुक्त कऽ दियौ बस। गांव घर के लोग से हमरा चले नहीं दै है। अब जो हमरा एते बल दे ताकि हम ककरो उपकार कर सकिए। आ आ आ आ अब जो अब जो अब जो अब जो अब जो। देखियो बुझे आबि गेलै देवी। के छियै अपने? कोन देवी छियै? कोई देवी नहीं, हम ललिया देवी छी। आइयो बाप रे पहिला बेर सुनलियै हम ललिया देवी एलै हन यो। ललिया देवी? हाँ के ललिया? हमर नाम छी ललिया देवी। अच्छा ओझाइन के ना। हाँ। हम बेटी छी ललिया। ओ लेकिन के मतलब देवी देवता अहाँ के ऊपर नहीं आयल? अखन पूरा मंत्र जे सीखने नहीं छियै ना से रास्ते में से भागि जाइ छै। देखियो नहीं आयल। My के बजाबऽ कोनो देवी देवता अहाँ के ऊपर आयल त खेलाय लगलिए। My के बजाबऽ पड़तै, लेकिन अहाँ टेंशन नहीं लिअ, अहाँ के काज भऽ जायत। अच्छा करा उहे दुआरे ते जोरे जोरे बेटा। हां एक बेर में दू दू जोड़ा बेटा हमर माय जन्मा देलकै अपना मंत्र से। से बात ठीक है जे अहाँ के माय अपने खुद बच्चा दऽ रहल है त दोसर के नहीं देत। अखन ऊ त गलती से मिस्टेक वाला छी। माय गे गे कारनी आयल छल गे का भेल गे आ ना सम्हार नहीं रहल छु हमरा से बुढ़िया कते दिन कहलियो तोरा कि सब मंत्र हमरा तू दऽ दे त नहीं दे रहल छी। जे सिखलियो से समार हमरा सा बैठ नहीं होई छौ बेटी गे नहीं भ रहल छौ गे आय जल्दी आ गे हमर समय नजदीक कहियो न देवी देवता हमरा पर नहीं आ रहल है सहाये ने भ आ ना दरा दूर तो एते टेम्पू मंगा लेबै जल्दी आ। ठीक छै ठीक छै दिक्कत होई छै ना दिक्कत होई छै। कथी छै के लगे जे जे टेंशन तोरा लग छौ से टेंशन इनको लग छै। फर्क केवल मैं के इतना छै कि तोरा हुनिहारी हुआ वाला छौ आ हिनका उपज नहीं रहल छै। जल्दी आ। अच्छा अच्छा उपज नहीं रहल छै। हां आबि रहल छै मम्मी आबि रहल छै। अहाँ सब टेंशन नहीं लियौ अहाँ सबके काज भऽ जायत। हम कोशिश अपना भरे करै छियै।